नमस्कार, हम स्नेहा झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। ई साइन बोर्ड जे अपने लोकनि के देखा रहल अछि दरभंगा बाईपास हॉल्ट के, जकर आइ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा लोकार्पण भेल। शोभन में एम्स के शिलान्यास के संग संग एहि बाईपास लाइन के सेहो लोकार्पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा आइ कयल गेल और ई मिथिला लेल बहुत खुशी के बात छियै जे ई काकरघाटी से जे ई लाइन निकललै से शीशो में यानी कि सीतामढ़ी लाइन में मिल जेतै और सीतामढ़ी से रक्सौल, नरकटियागंज, गोरखपुर होइत ई दिल्ली जायत। जे समस्तीपुर और मुजफ्फरपुर में जे दबाव रहैत छल रेल सबके, कियाकि बहुत रास ट्रेन ओहि दऽ कऽ गुजरै छल और वाहियात समय जे छै से पैसेंजरके लागै छलनि हेँ जाहिमे, दिल्ली जे नॉर्थ ईस्टसँ जे ट्रेन सब एतै, आब डायरेक्ट जे छै से एहि लाइन होइत दिल्ली पहुँच जेतै। ओ मुजफ्फरपुर आ समस्तीपुरके जे ओतेक समय लगा कऽ ओहि दऽ कऽ जेबाक छलै, से चीज आब खतम भऽ जेतै और ई मिथिला लए बहुत पैघ बात छै जे धीरे धीरे हमरा सब चीजके उन्नत होइत देख रहल छियै, जे लोकके समयके जे महत्व छै ताहि हिसाबसँ रेल लाइनके सेहो विस्तार भऽ रहल अछि और धीरे धीरे हमरा सब एहि चीजके, चाहे ओ रेल लाइन होइ या हमरा सब एम्सके बात करी, एयरपोर्टके बात करी, डेगे डेगे हमरा सब आगू बढ़ि रहल छी। अपने लोकनि देख सकै छियै जे ई हॉल्ट एकदम बनि कऽ तैयार छै। आइ लोकार्पणके बाद एहिसँ पहिले मालगाड़ी और पैसेंजर ट्रेनके द्वारा एकर ट्रायल भऽ चुकल छै। आइ जे कार्यक्रम छलनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके, ताहिमे हरी झंडी देखेलाके बाद आइसँ एहि रेल लाइन पर रेल दौड़ऽ लगतै आओर सब ट्रेन जे एतुका जे रूट एहि जे रूट बनायल गेलैए जे रेलगाड़ी सबके, से एहि रूटसँ जेतै। आब आइसँ एकर शुरुआत छै। एहिसँ पहिले ट्रायल भऽ चुकल छै आओर आजुक जे कार्यक्रम छलैए शोभनमे, ताहिमे एहि बाईपास सहित औरो बहुत रास चीजके प्रधानमंत्री द्वारा लोकार्पण, उद्घाटन या शिलान्यास कहि सकै छियै, जे मिथिला लेल 12,000 करोड़सँ बेसीके लागतसँ जे चीज आयोजन या योजना सब छै, तकर आइ ओ शिलान्यास आओर उद्घाटन केलथि हेँ। तऽ हमरा सब मिथिलामे आओर नीक चीजके आशा कऽ सकै छी आओर धीरे धीरे जे चीज हमरा सब बढ़ैत देख रहल छियै, जे आशा छलै लोकके जे नव नव रेल लाइन होइ ताकि लोकके सुविधा बननि, अलग अलग जगह लोक एतऽसँ यात्रा करैत छथि आओर हमरा लगैत अछि कि मिथिलासँ अलग अलग जगह, चाहे ओ मधुबनी होइ, दरभंगा होइ, समस्तीपुर, मुजफ्फरपुर, एतऽसँ लाखोके संख्यामे लोक एतऽसँ यातायात करैत छथि, अलग अलग महानगर जाइत छथि। तऽ जरूरत छै जे बेसीसँ बेसी रेल लाइन हुनकर सबके सुविधा अनुसार या कतऽ कोन चीजके कनेक्ट केलासँ, ई तऽ जे डिपार्टमेंट छै ओ सब बढ़िआँ बुझथिन। आओर एहिके संग इहो बता दी कि जे रेल लाइन तैयार भेल तकर लागत 389 करोड़ बतायल जा रहल छै आओर एहिसँ लोकके सुगमता सेहो हेतनि यात्रामे आओर रेल सरकारके सेहो एहिमे, कहि सकै छियै जे सरकारके सेहो अपन मुनाफा होइत छै एहिमे। जतेक रेल गाड़ी चलतै या फेर जतेक लाइन बढ़तै, ओतेक हुनका सबके रेवेन्यू हेतनि आओर लोकक सुगमता आओर समयके महत्व दैत लोकक समय सेहो बचत हेतनि आओर सुगमता सेहो हेतनि यात्रामे। बेसी समय खर्च कऽ कऽ या फेर मुजफ्फरपुर, समस्तीपुरके जे रेल लाइनमे रुकऽ पड़ै छलै लोकके, बहुत बहुत रेल लाइन ओहि दऽ कऽ जाइत छै, तऽ बहुत रास समय लोकके लागि जाइत छलनि आओर व्यर्थ ओ समय जाइ छलै, कियाकि अगर ई दोसर बाईपास बनि गेलै तऽ आब बहुत सुगमतासँ लोक दिल्ली जा सकै छथि, जे नॉर्थ ईस्टसँ जे रेलगाड़ी सब एतै, आओर बहुत समय बचबैत बहुत सुगमतासँ लोक एहिमे यात्रा कऽ सकैत छथि। आओर मिथिलासँ जुड़ल अपडेट लेल हमरा सब संगे बनल रहू। नव नव अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।